खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। गेली कतऽ गेली घर पर लगा के कोन गेली आय केतनो समझाबै छी जनानी के बाते नहि बुझै छी। केतनो कहै छी काज धंधा नहि करू, काज धंधा नहि करू, मानबे नहि करै छी। कखनो उ काज, कखनो उ काज, हट हम लागल रहै छी। कहै छी जे अहाँ बैठ कऽ खाउ, घरमे बैठ कऽ ये काज करे के कोन जरूरी है, बुझबे नहीं करे छी। ओहि पर हमरा पित लगे जाय ए कोनी गेली गोरकी चरना लबै छै। ओतऽ कस कस के हल्ला केला करै छियै? कतऽ गेल छलियै? बाड़ी में गेल छली, देखै नहि छी डरना लाबऽ। बाड़ी में गेल छलियै जैसे मुड़ियो जैसे फूटि जेतै, मुड़ियो फूटि जेतै। आउ बैठू। नहीं नहीं, ई काज करे के के कहै अहाँके से कहू तऽ? चुपू न, लोक की कहत, केना बजै छी? कथी कहतै? नहीं नहीं, अहाँ जे उजरना लऽ के एलियै चानी होती गुलगुला गेल। हम बुझै छी अहाँ हमरा बड प्रेम करै छी। आ की भेलै कनी मनी काज धंधा कइए लै छी, घर है तऽ कोन बेसी काजे रहै छै से कहू तऽ? हम चाहै छी जे अहाँ चुपचाप घर में खाइ आ पलंगरी पर बैठ के हाँ हाथ में रिमोट लऽ के हाँ आ चैनल चेंज कऽ कऽ के देखैत रहू, कोनो काम नहि करू, बुझली? सुनू न, कहलियै अहाँ आइ काल्हि बड लेट गेलियै, देखल नहि जाइ छी, केला एते लेट गेलियै? चिंता सँ। चिंता? कथी के चिंता? अहाँ लौटल जाइ छी ताहिसँ, अहाँ काज करै छी ताहिसँ। आँय, दुर्बा बड अबैया अहाँके। कोन काम करै छियै? काम नहि करै छी, देखियौ तऽ एहने देश छल अहाँके। ये कारण से न है। अहाँ लटि गेलियै। लटि गेली हम? हाँ। केहन है ये दैया, आ ये अभिया लोक सबके देखै छियै की की नहि करी लटके लागी, आ हम लटले छी, हमर की पसंद हवे से? नहीं, कनिका अहीं जे मोटा जेती से पसीन। मोटा जाउ तऽ? आ तऽ मोटा जेबी तऽ आओर बढ़िआँ की? अहाँके विचार हवे जे हम मोटा जाय? हमर तऽ पूरे विचार है। तऽ सुनू ने, हाँ। तऽ मोटाइ के लागी एगो उपाय करऽ पड़त। कथी? हम सोचले छियै करबै। गे दैया, आ दूध जे खाइ छियै तऽ एको रत्ती दूध रहै छै, छुच्छे पानी रहै छै। आइ काल्हि के लोक सब खाली तऽ दूध में पानिए दैही, आधा दूध रही आधा पानि रही, आ खाली जे पानि पीबै तऽ कहाँ से मोटाबै? पानि वाला दूध खाइ छी ताहिसँ लटल जाइ छियै? हाँ। तऽ ओहि दूध में से पानि के लए निकालि के खाइ छी? दूध में से पानि निकालि कऽ केना बजै है? आइये दूध में से पानि केना निकालबी से एखन अहीं कहू तऽ? दूध में से पानि केना निकालबै तऽ केना होतै? होतै की, हम एगो उपाय सोचलियै। कथी? कहू। कहू ने। कहलियै की? हाँ। हमरा चाहै छी ने अहाँ मोटाइल देखी? एकदम। हाँ। तऽ अपना एगो गाय कीनऽ पड़त। गाय? हाँ। ना, गाय तऽ नहि कीनतै। तब हम केना मोटाबी? तऽ तब लटले रहब तऽ मोटाइ के चिंता छोड़ि दियौ। अब गाय कीनबै, फेर वहाँ घास करबै, हाँ। गोबर उठाबै, हाँ। गोबर पथबै, हाँ। तब तऽ आओर लटि जेबै ने। से हम किछो नहि करबै, हम सब चीज सोचि लेली। की? घास माय काटि देतै, कुट्टी अहाँ काटि देबै। काटि देबै की? आ गोबर बचलै तऽ जन से फेका लेबै, आ नहि जन से तऽ अहीं कोदारि लऽ कऽ फेक देबै। हाँ, फेक देबै की? जन के पाइयो बचि जायत। तब तऽ हमरा किछु नहि करऽ पड़तै, हमरा लेल तऽ कोनो काम नहि है। बचतै की? कोन काम? दूध खाय वाला काज। हाँ। आ तऽ दूध कोई खातै, मुदा छाली तऽ अहीं खायब ने। हाँ। सुनू ने, छाली जे खबै, अपन घर के दूध खबै, इनका गालो पर लाली चलि अतै आ मोटाइयो जेबै। कहलियै की? हाँ। तऽ जेबै गाय कीनऽ? अखने जेबै। किनबै? जरूर किनबै की? ए तऽ पाइ कौड़ी हवे संग में? अब किछु संग में है आ किछु घर में से लऽ लै छी। तऽ चलू ने तब दै छी। सुनू ना, बढ़िया गाय दियौ। ए देख कऽ निमन लेबै की? आ ठकायब न। केना ठका जेबै अहूँ? केना जे से बजैत रहै छी। सबियारे चलि आ। हाँ, चलि अबै की ने। बेसी देर नहि लगायब। केकरो गाय बिक्री में है? नहीं कोई भेटतै? ओ केकरो गाय बिक्री में छै हौ? ओ बियाल गाय बिक्री में हो? बड़ा नीक गाय है। दऽ दै तऽ नीके रहै छै। कहलियै ई गाय अपना ही के है? बेचबै? नहीं बेच। बेचलियै ना? नहीं बेचबै। अच्छा, अपने दूध खाय लए रखने छी? अरे हम तऽ कहब जे पाइ लेब से लऽ लिअ, हमरा दऽ दिअ। नहि, ठीके छै, आब अहाँके धन है। गाय बिक्री में छौ? केकरो गाय बियाल बिक्री में छौ? हे, गाय बियाल है बिक्री में है? नहीं, नहीं बेचबै? यो अपने सबके गाँव में गाय बिक्री में है बियाल गाय? नहीं गाय। गाँव घुरि के एली जैसे बियाल गाय खोजै छियै, मिलिए नहीं रहल। अब देखै छियै दोसर जगह। मालूम है दोसर कोनो गाँव में ककरो बियाल गाय है? नहीं? ई पर। आइए, थारी में अगरबत्ती दूबी लऽ के केकर इंतजार करै छियै? ओ गेल छथिन गाय की न। हाँ। गाय जे लऽ के अनतै तऽ पूजा नहि करऽ पड़तै? हाँ, से तऽ करऽ पड़तै। ताहि दुआरे सब चीज ओरिया के रखले छियै। ए, नीक कैलियै। आ बैसू ने, आउ ने, बैसू। की कहू, बड हमरा मानै छथिन। कहै छै जे हम पढ़ै लैत गेली। भागे वाला के नहीं एहन पति मिले है। हमरा मोटाइ ला कहै है। हाँ। तऽ तही दुआरे गाय कीनऽ गेलै। हाँ। कहै छै जे दूध दही खतै, छाली घी खतै तऽ मोटा जतै। बड़ी भाग्यशाली छी अहाँ, से एहन घर वाला भेटल है। से तऽ हमरा बड मानी, कोनो चीज के कमी न है। एकोटा काम धंधा नहि ने करऽ दै है। किनुआ 2 दूध तऽ बुझिते छी आइ काल्हि नीक नहि होइ छै, तऽ अपन गाय जे बलू रहतै शुद्ध दूध दही छाली घी जे खायब तऽ अहाँ मोटा जायब, तहि दुआरे गेलैया। आ गेला भऽ गेलै बड़ी बेर, साँझसँ बिहान भऽ गेलै, काल्हिए गेलै, तहि दुआरे पैरा तकै छी जे कभी अतै। ठीके है, निमन है, हमरे सबके भाग फूटल है, कथी कहू। से तऽ भगवान देने हमरा बड माने है। बैसू तऽ हम जाइ छी। होते ने अभी जाइत रहब? हाँ, होते होते। चलि एली? गाय कहाँ है? गाय दूरे पर है। गाय के दूरे पर बान्हली? हाँ, दूरे पर है। लैते कि ना गाय जे लोग कीन के लबी तऽ पहिले पूजा करी ना, तऽ दूरा पर केला बान्हली? गाय तब हाँ लबै छी ना, लेकिन अहाँ देखबै तऽ नजर लागि जेतै ना। गिदैया गेम देखबै नहीं तऽ पूजा केना करबै? आँखि मुनि के। आ आँखि मुनि लेबै तऽ पूजा केना करबै? आइए केना बजही, भांग उंग खा के चलि एलियै, भंगिया गेलियै। आँखि मुनि के पूजा करऽ पड़ै पहिने। हाँ ये केना ई बजही, हमरा तऽ कुछो नहि फुराइया। हम केना बजबै, हम तऽ ठीके बजै छियै। पहिने आँखि मुनि के पूजा करऽ पड़ै है, बुझली न? तऽ गाये के आँखि आनर भऽ जेतै आ चाहे अहीं के आँखि आनर भऽ जाय। ये केना बजही, आँखि मुनि के केना पूजा करबी हम? ये केहन बात बजी। आ देख के नीमन ले लियै कि ना? बरसान के है कि बरसान के है? थमो, हम ई अगरबत्ती बारि दै छियै, आँखि मुनि, आँखि मुनू पहिने, आँखि मुनू। आँखि मुनाइए के रहती हमरा। अच्छा दऽ के आ खोलबै नहि। अच्छा लाउ ने पहिने अहाँ। जाइ छी। अइली। हाँ अइली, पूजा करू। आइए आँखि मुन्नी ही पूजा करिए। हाँ करू ना। ये दैया केना देखत केनी पूजा करिए? ओहिना चल, ओहिना से करू। केनी है? सोच है। हाँ कोन पूजा करबो अबै छै? हाँ आइए केहन गाय देलियै? गाय चांद जकाँ मुँह है। ये दैया आइए गाय के मुँह सुथर होइ है, पान जकाँ ठोर है, का केना बजै छी? छुरी जकाँ नाक है। नाक आ हाथ गोर कै गो? हाथ गोर गोर, गाय के दू गो गोर है। आइए सब मिला के तऽ 4 गो है ईमानदार के हाथ गोर। अच्छा कोन रंग के लेलियै से कहू? ई पूरे गोर है। आइए गाय उज्जर होइ है कि गोर होइ है? ई गाय गोर है, एकरा दुइये गो गोर है। आइए गाय के 4 गो गोर होइ छै कि 2 गो होइ छै? नहीं तऽ एकरा दुइये गो है। आब आँखि खोलू। आँखि केला खोलू? भगवान करे आनर भऽ जाए। कथी बजै छियै? आइ नहीं नहीं नहीं। गे my, गे my, गे ई गाय कहाँ है? ई तऽ साड़ी उड़ी पहिनने है। गे गे कनिया बुझाइ छै। हाँ बियाह कर लेलियै। गे my, गे my, रे बजार काचुआ, तू गाय किना गेल छलै के बियाह करऽ गेल छलै? काचुआ तू पूजा करबाबी छै हमरा तकनी से? गे दैया, गे दैया, गे कतऽ से न कतऽ से उठा के ला लिए। गे my, गे my, केना का के बियाह खा लेलकै? माइयो, हमर आइये अहाँ कहै छलियै जे बहु कोबरे रातिमे मरि गेल, तऽ फेर ई के छियै? मरि गेल रहै की, बड़ थुथुर है, सारा पर से उठि के चलि एलै। कथी कहै छी मसरुआ? हम नहि रहबो आब तोरा घर में, रह ले। नहीं रहबे? जो ना, चल जो नैहरा में रहिए। आ ई जब पुरान भऽ जेतै तऽ तोरा लऽ अबो। ये बदर खसुआ, तब तू हमरा लाइबे, कतौ नहीं जाबो। तोरा छाती पकड़ के मुंह दरल बुआ हम देखी ना तू पहिले। ई मुंह दरबैये? नहीं नहीं, हम पूछै छियौ मौगी, तोरा कोनो काम धंधा हौ कि नहीं से कहता। कैला? घर में जे बैठ के जे खा खा के जे मोट भेल जाइ छै तऽ की मानू से कहता। रे बदर खसुआ, हम तोरा मोटाइल बुझाइ छियौ, बड़ी लटल पुटल के लइले, ओहो तऽ मोटकिया हौ। ई एकरा मोटकी कहतै? ए मोटकी कहतै? ए गाय पाय उठबै छी, कहता धके रखले। गाय तऽ तब तऽ सुधुआ है उ। नहीं, पूरा गाय जकाँ सुधुआ है। काल्हि गेले घरे से आ भैरा राति में मोत मारि लेलकौ है जे ओनिया बाजै छै। तऽ मोति नहि मारि लेलकै तऽ जाबो कतौ नहि आबौ। तू जे एते बड़का बदमाश भऽ गेले तब हमहूँ चुप नहि रहबौ, रह नहि देबी हम एकरा अपना घर में हम, बुझलियै? अपने मने नहीं रह हाँ देबै। नहीं रह देबी। गदिया गदिया के घोगे में से हमरा मुँह दुसैया, मुँह चमकबैया। हे राम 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 राम। हे गाय पाय उठबै छी हैं, कतऽ के धरबे? नहीं नहीं, ई मुँह चमकावे वाली है, एकर मुँह चमकावे वाला है। अरे बदर कासुआ, गदिया के देखी तऽ गेल कि केना हमरा पर मुँह करी छुछिया है, तऽ छोड़बे नहीं हम एकरा। एकरा जे कुछो कहली तऽ कहि दै छियौ, हमहूँ छोड़बौ नहि। तऽ हमहूँ आइ छोड़बो नहि मसरुआ तोरा। देखी तऽ हमरा तारे तारे मुँह दुसैया, हम रह नहि देबै छुछिया है के। केहन के जाल मन से कहता, केहन बुझ सिखल को मतार बाप, दोसर के घर वाला के छीन ले, भाग हमरा घर में से। हमरो घर है। हाँ, एकरो घर है। तोहर घर केना भऽ गेलौ? हमर घर नहि, हम भाग के आयल छी, बियाह कऽ के आयल छी। हाँ, पूरे बियाह कऽ के आयल छियै। हाँ। की बुझाइ छौ? गदैया गदैया के उ तऽ बियाह कऽ के जे भरि रात रख रखल के, हम तऽ अपने मने आबि के बैठ गेल छियै घर में। 10 गोरा देखलकै या बियाह केलकै या से। हाँ। बेसी हमरा पर मुँह चमक थुरि देबियै हम एकरा, रह नहि देबियै। ई मुँह चमकबै है, कहि दै छियौ बेसी हमरा ले अथी नहि कर। हाँ, हम छोड़बै नहि एकरा। आ ओकरा जे कुछो कहली तऽ कहि दै छियौ। ए देखी तऽ, देखी तऽ मालो तोड़ि देलक। आँय माला कथी तोड़ि देलक? हम एकरा नहि रह देबै, अहाँ कथी करऽ ला बीच में आबै छी? नहि देबै से हम कहि। अहाँ टेंशन कैला लै छी? हम कहै छी ने एकरा बेलगा के छोड़बै। अहाँ अपने मने जो ना होइ छै ओहि कथी करै छै? आँय बेलगा देबै? हाँ तऽ कथी? अपने मने बेलगा देबै? तऽ कथी? आँय जाइ छै पंचायत बैठाबऽ अहाँ पर। पंचायत? हाँ। जो ना बैठोगे ना, केकरा धमकी दै छी? अरे मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी। से बात कहै छी, एना करै छी पंचायत के ला बैठाउ, अदालत में चलि जाइ छी आ तब कहबै वकील के ओहि जज के, ई दुनू जे बियाह कऽ लेलकै या कथी कानून में एगो घरवाली छिते रहतै दोसर बियाह कऽ लेतै? आँय तब दुनू के बुझियै जे फोड़तौ जेल में धऽ के, तखन बुझियै। ये हमरा पुलिस पकड़ के लऽ जाइ। ई केना के लऽ जेतै? देखै छियै हम कोन कानून में कहाँ लिखल। सुन ना, अहूँ के पकड़ के लऽ जाय, बुझली? एकरा दऽ दै छी कनि मनि, फाटि के दऽ दै छियै। कानून में ना है एगो घरवाली जिते रहतै दोसर बियाह कऽ लेतै, से हक एकरा के देने है? आँय फाटि दै छी। सुनू ना, 10 कट्ठा खेत है कि ना? हाँ। 5 कट्ठा अहाँके देबै आ 5 कट्ठा ई लऽ लेबै। आँय मतलब हम दुनू गोरा लऽ लेली। आँय आ घर में हाँ 4 गो कोठली है ना, तऽ 2 गो कोठली अहीँके दऽ देबै। आ भेल कि ना? हाँ भऽ गेलै। भेलै ना? हाँ भऽ गेलै। आब तऽ झगड़ा नहीं ना होतै? नहीं होतै। हाँ तऽ हमरा दुनू प्राणी दिस आँखि उठा के नहीं देखिए। हाँ नहीं देखो, न तऽ आँखि फोड़ि देबो। फोड़ि देबै अपने मने। हाँ तऽ कथी? आ ओनी कतऽ चलल जाइ छियै? आब घर में जाइ छी से गदैया सब चीज फटा गेलै। तऽ कथी फटा के बाकी है? आय उ तऽ आधा खिजा संपत्ति फटल या, आ पूरा संपत्ति के फटती असली संपत्ति। असली संपत्ति? हाँ। अब कौन संपत्ति है? मसरुआ तू कथी छै तू? हम हमरा फटतै। हँसुआ लाबो हम किचन। हँसुआ लागल। हसुआ लगे कनिया बदल हसुआ तोरा एक फाट के एक छोड़ हमरा केना फटते आ ना ये बैठ ना केना फटबे त फटा देबे बैठ अच्छा फाट फाट केना आई फटबे के बीचे बीचे काटि देबे हसुआ लगे कर दे त मैं मैं मरिए जाए भतिया यो मरे जात त केकरा फटबे बैठ ये हम फटे छी देखब ई बैठ तऽ हम अपन हिस्सा छोड़ देबे आ त तोरा दिया तू बैठ हां बुझले ओइ साइड से तोहर आई साइड से हम बुझली अच्छा मतलब एना का के एना का का एमआर से एमआर एक कर हां आ एमआर से एमआर एक कर हां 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 भेलै कि ना आप तो नहीं ना झगड़ा होते नहीं झगड़ा होते मर्दावा बन थाक के आइली के सेवा कर दी कत है अच्छा कर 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 आ आ आ आ ये एगो आरो जे रहितो ये एगो आरो जे रहितो ये मां ये मां हमरा साथ की मौगी मारे ले अब ले अब ले अब अब की बुझै छी हम छोड़ देबे हां बाबा हम नहीं छोड़ हम कोन अपन फाट छोड़ देबै तू हम अपन फाट छोड़ दू नहीं छोड़ ले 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 छोड़ देबै हम अपन फाट नहीं लेबै त हम अपन फाट नहीं लू ये तऽ हम अपन फाट छोड़ दू दोनों अपना अपना फाट में अपना हमरा खून का देला के त हम अपन छोड़ दिए आ हम अपन छोड़ देबै हम छोड़े वाली में से नहीं छी अच्छा से हम तू कहि दै छी घरे में ल चल हम कानन दऽ दै छी हमरा नहीं अभी ए मार एतै देखी त देखी त आई रे बा आओ आओ दोनों बड़ा मिल के हमरा मारे छे कि सेवा करे छे आया त हम अपन फाट छोड़ दिए देखी त ले ओ बा ओ बा ओ बा देखी त देखी त काफी गेते हम अपन छोड़ दिए तऽ हम अपन छोड़ दिए नहीं नहीं तोरा दुनू गोरा के मारी के बदला बनबै छै की अच्छा नहीं मारबे हमरा घर में चलू है ई हमरा घर में चल हमरा दी हमरा दी हमरा दी कहलिए तो हमरा दी हमरा दी हमरा दी हमरा दी दुनू मगे मिल के हमरा मार देला मार देबे काथी बियाह कैली त दिन में सोचलिए एगो छी त हम अपन नहीं लू छोड़ दो आ हमहूँ नहीं छोड़बै से हम कहि दै छी हमहूँ नहीं छोड़े वाला चलू हमरा दी ई हमरा दी देखी त देखी त देखी कहलिए हमरा देखी त देखी त देखी त दुनू घिचा घिची के पूरा देह के गिलटा के के दऽ देलक ओकरा कहो हमरा नहीं अहूँ ओकरा कहियो हमरा चुपचाप चलो सब रूम में चलो चलू नहीं हाथ लगा जाके गोर लगा हमरा दी चिड़ा गेलै चिड़ा गेलै ओ लगता ओ समाज साहब ओई दुनू मगी मिल के हमरा खून कर देलक हम अपन हिस्सा छोड़ देबै समाज के कला कहै छियै तुमका बियाह कैलियै तै दिन समाज सब पूछ के बियाह कैली तभी समाज के हल्ला करै छियै कोई नहीं आए हम तो छोड़बे जे भऽ जाए जे भऽ जाए नहीं नहीं ये तो जो दुनू गोरा मिल के हमरा मारै छै तो तऽ नया छै तो नहीं बुझा में आलू आय ये तऽ कोई भेली हमरा मारले के दया के दया एक तऽ मर्दवाना से टाइम के बियाह कऽ लेलक कहलक जे बहु मरि गेल हमे आ तही में हमरा हम जे पुछलियै जे एकर बहु जिंदा है तऽ हम एकरा से बियाह नहि करितियै हमरा से टाइम के बियाह कऽ लेलक हम दोसर के सुख चैन छी के हम कहियो खुशी नहि रहि सकै छी तोरा जेहन पपियावा कुकर्मा के ले ले निमन के निमन के एकरा सन सन पपियावा के एहने होइ के बेलगा देलियै कहि दैया बेलगा देलियै हाँ बेलगा देलियै अहाँ बेलगा देलियै त के बेलगल किया हमी बेलगलियै बुद्धि लगा के की ओ से तऽ अहाँ बड होशियार छी ओहिमे तऽ अहाँके कमी न हवे अरे आज ये तऽ सुंदर छी आके छोड़ के ओकर हवे अहाँ एक छुछुन्नर केला आँय एतऽ छुछुन्नर केला छी अहाँ सुनू ना कथी अब आके छोड़ के नहीं जा हम नहीं सुना वाली छी सुनू ना कथी सुनू अहाँ सन छुतहर मर्द के कोन विश्वास आइ ओकरा लऽ एलियै लिअ, बिहान तेसर के लऽ एतै। अहाँ सब अपन छुछुनरा के आदत कहियो छूटे वाला न है। आ यहाँ मर्द छी तऽ जे जे मन से से कर, आ हम अहाँ जरे पिसाइत रहब, हमरो नहि रहब। रह अकेले, तोरा सब के एहने दशा होइ छै। ले रह। दुनू भागे भाग गेलै। गदई, आई उमेर में अहाँ बियाह करब तऽ इएह ने होय अहाँके। अहाँके एको रति विचार नहि भेल? भाई, एहन सुंदर घरवाली रहे जेठकिया, तब केला छोटकी के लेलियै? बाप रे, एहन के तऽ एहने दशा होइ छै। तब तऽ ई भेल दशा ई। आगे बारा की गमरुआ के रोटी और टेंगरा मछरिया अके खियाते गे बारा की। भाई साहब, अहूँ सबके कहै छी, सब करम करब तऽ करब, लेकिन 2टा बियाह नहि करब, नहि तऽ एहने मारि खाब गधा जकाँ। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।